यही माटी से सोना उपजे, यही माटी से हीरा मोती रे। रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसाना माँ रोटी रे। रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसाना माँ रोटी रे। राम जी के इच्छा से एक भोर से पूरा गहूम काटलहुँ हन। अब चाहे छी एकरा बोझा सब बान्हि कऽ आ सोझे थ्रेसरिंग करबा ली, ताकि सबेर सकाल थ्रेसरिंग भऽ जायत तऽ पानि बुनीके समय छै, कखन पानि बुनी आबि जेतै सबटा भीज जेतै, फेर समटैत नहि अनाज एकोटा समटैत नहि। की करू, भूख से लागल यऽ, मन तऽ होइए घर जाके खा ली, लेकिन देखक ना घर पर दू दू गो पुतहु यऽ, एको रत्ती चिंता नहि छै दुनू पुतहुके। जे बुढ़बा अकेले खेतमे बफारि तोड़ि रहल छै, जाके कनि खाना खाइको दऽ अइयै, एक लोटा पानिओ दऽ अइयै, से नहि छै हमरा पुतहु सबके चिंता। आँय हमर बेटा गेलै घर से हमरा बुझाया हमर बेटो घरे पर सटि रहलै, सटि रहलै। दाइ गे दाइ, नैहरे ठीक छल, कुमारेमे ठीक छल, हँ बेकारे शादी बियाह कऽ कऽ सासुर एलहुँ, काम करते करते मरि सराइ छी बुझा तऽ भोरसँ लऽ कऽ साँझ तक। देखै छह अहीं छोटकी ये? हाँ। कोनो काम नहि देखाइ ह, भरि दिन हम कामे करैत रहब, अहाँ शौख सिंगार जे लगल रहै छियै। हमरा नहि कहू तऽ बुझलखिन कि ने, हिनका जे काम पूरा से करत आ नहि पूरा छै तऽ नहि करत। अच्छा ठीक छै, तऽ खा लिहऽ निकालि कऽ अपनेसँ, हमरा नहि मतलब है कोनो। तो खेत किया नहि? आँय? कहत खेत किया नहि? कनिको बोर छोट के लिहाज है क्या? आँय, और तऽ छोटकी रहतै बैठल चौधराइन भऽ कऽ आ बड़की काज करतै? आँय, ई कतऽ के नियम छै? कतऽ के नियम रहो आ नहि रहो, बुझलियै कि ने? सबटा तऽ अहाँके मन बहसा के रखने है अहाँके स्या, ओ तऽ हम जानै छियै, ताहि दुआरे हमहूँ नहि ओते करबै, नहि दोसर लाख सोचबै, कते सोचू, ओते सोचिते सोचिते सब अपने मरि सरायब। हम जाइ छी, हम आराम करै छी। बाक कोइ कतहु जाउ, हमरा नहि मतलब है के। एहे कोइ कतहु जाओ, सोचू आ नहि सोचू, हम ककरो लए सोचू तऽ हमहूँ नहि सोचब। सोचै लए जाइ ओते खेली तैयो नहि खेली तैयो हमरा कोन लेना देना यऽ। किया खोखिया छियै ये? किया हम खिसिएबै? एगो अहाँके भौजाइ जे है, हाँ। एगो बर्तन जे माजि लेलक, कोन पहाड़ ढाहि लेलक हैं, हमरा पर हटो करै छै, कोनो सर सिंगार जे करू हम, हाँ। ओकरा तऽ जलन होइत रहै, जलन। ओकरा एनाहिते जलन होइ छै। हाँ। देह जरैत रहै। देह जरैत रहै छै। बाप रे बाबू खेलकै? खेलकै कि नहि खेलकै हम केना गेलियै, देतै खाय लए तब ने, अपन देतै खाय लए निकालि के। चलू तऽ चलू, अपने सब छोड़ि चलू। देतै दौ आ नहि दौ बुढ़बा ओहि लए नहि छथि, छोड़ि चलू। बुढ़बा के एकटा हमही पुतहु छियै, हमही देबै निकालि कऽ तऽ बुढ़बा खेतै? ओ नहि छै पुतहु, ओ देतै अपन निकालि कऽ। हम अपन सुतै छी, काम करते करते अपन थाकि गेल छी, कनी काल आराम करै छी, देतै अपन निकालि कऽ, वएह नहि दै छी हम। बाप रे कंठ सुखाया, कंठ सुखाया, बाप रे बाप, बाप रे। ई तऽ चुनालाल काका छथिन। काका, काका। के छी कनिया? हम छियन। कनिया पानि ले ले हन, पानि ले लहु। के दाइ, के दाइ। बाप रे बाप। हम तऽ पानि नहि लेलियै, लेकिन काका कहलियन कि एहि धूप में एहन चंडाल रौद में कथी लए बैसल छथिन? आँय, घर जैथिन ना। की कहै छी, एक भोर से, एक भोर से गहूम काटलहुँ, सबटा गहूम काटि के समटै छलहुँ। से तऽ हम देख रहल यऽ ने। ततेक जोर ने प्यास लागि गेल, भूख से लागल यऽ, मन नहि होइया, हियाउ नहि होइया से उठि के जाउ घर। अरे बेटा पुतहु सब केहन छन, खाना पानि लऽ कऽ नहि आबै छन? की कहू कनिया, नाम के लिए दू दू गो बेटा पुतहु या, लेकिन काम के लिए कोई नहीं या है। अरे सोचे के चाही, केहन निदर्द आदमी सब छै, एहि अवस्था में जे छै इनका बैस के खाय के चाही, आ से बेचारा रौद में बैस काटि के गहूम। अरे बेशरम औरत सब छै, कम से कम खाना नहीं तऽ पानिओ तऽ लऽ के आबे के चाही। की कहू कनिया, आँय? की कहू? हाँ? बेटा के भेजलियै, कहलियै जो बौआ कनिया के बजे ने इहा खाइक लऽ के आइया, पानि लऽ के आइया। अरे आ से बाबूजी। देखियौ बेटो हमर तेने निकलि गेलै कुपात्र। कथी लए छथिन, जाथिन ने खा पी के एथिन। एहि रौद में, चंडाल रौद में कथी लए मरि रहलखिन हन? हियाउ नहि होइया, जेना लागत चोन आबैया, चोन आबैया। एतन किया नहि रौद देखथिन ने केहन छै, पसेना छूटि रहल है। अखन वन में ककरो केओ नहि नजर आबै छै, हमहूँ जा रहल हियै, बुझलखिन? कहलहुँ जाइ छी घरे, घरे जाइ छी तऽ कनि हमरा बेटा पुतहु के अच्छा, सामान दऽ ठीक देबै छै। कनि एतै। ठीक, ठीक। लऽ जात, ठीक छै, लऽ हम जात भेज दै ओतऽ से। छियै। बाप रे बा, ई बुढ़वा रौद में मरि रहल मरि है। जाब, मरि जाब बाबू हौ, माय गई। बाप रे बा, आह, बाप रे, कोई पानि दिया ये, ये पानि लऽ कऽ जाउ ये। बाप रे, ये बाप रे बा, भूख से पेट में ममोर दैया, कन सुखा रहल ये प्यास से। बुझा ओतऽ ससुर खेत में जे छै बेचारा पानि बिना खेनाइ बिना तरसि रहलैए आ ई एतऽ फोप काटि कऽ सुति रहलै। ओ बहिन। ये हाँ। की बात कहलहुँ हाँ कि खेत चोर से आबै छलियै हम, ओ गहूँम जे छै खेत में कटाइ छलैए। कहलहुँ कि अहाँके ससुर जे छथिन चुनलाल कक्का के देखलियै हन आड़ि पर पड़ल बुढ़वा छटपटाइ छलैए, कहै छलैए भिनसरे से गहूँम काटै छी, खेनाइ बिना पानि ला तरसि रहल छै, मुर्गी जकाँ छटपटाइ छलखिन हँ। खाना पीना लऽ कऽ बुढ़वा के नहि गेलै? हँ बुझा, हम तऽ छोटकी के कहने छलियै कि खा के लऽ कऽ जेतै बुढ़वा के। बुझियो अगर जे खाइक जैते पानि जैते तऽ हमरा कहबे करथिन कि कनि जाउ हमरा पुतहु के ये बहिन, भेज दे। की कहै छी, हम तऽ ओकरा से परेशान छी। घरो के काम काज हमही करियै, चोरियो के हमही देखियै। हम तऽ घर में करते करते परेशान रहै छी। हम कनि कहलियै आराम कर लै छी, ओकरा कहलियै लऽ कऽ जेतै, आ से नहि गेलै। जाके पुछथुन ना। बुझियो से पुछथुन कहै ना। छै केहन केहन ई सब आदमी सब छै से नहि जानि। गे दैया, गे दैया, बुझ जे बुढ़वा के खा के लऽ कऽ गेलै, दुनू प्राणी करे कथी छै? केहन छी अहाँ सब ये कहू तऽ? एहि भरल रौद में बुढ़वा भोर से गहूम काटे छै चौर में आ खान बिना खाना बिना पानी बिना तरसि रहल यऽ बुढ़वा। हम चौर से अबै छलियै तऽ देखलियै आ कहलकै हन जे कनिया कनि हमरा बेटा पुतहु के पानि लऽ कऽ भेज दो। अरे अहाँ तऽ अहाँ केहन छियै बड़ जवान हो कऽ बेशरम कहीं के हमरे पर आबे हमरा बेटा से हमरा रौद बर्दाश्त नहि होयत, हम की करी? रौद बर्दाश्त नहि, जवान छी कि जवान की नंगरी छी यौ? रौद बर्दाश्त हिनका रौद नहि बर्दाश्त है आ कहाँ दुनू बूढ़ बेचारा के रौद बर्दाश्त होय? बोले है केना बेशरम के तरह। बहिन, हम कहने छलियै गे बड़की के तऽ दऽ औथिन गे बाबूजी के खाय ले। खाना दऽ दिए तऽ एनते बेचारा जे छै चर में तरसतै। तऽ हम जाउ? हम छलियै अहाँके कहने कि कथी? आँय, अहाँके नहि कहने छलहुँ हँ कि जाके बुढ़वा के खाना पीना दऽ अयबै? हाँ, अहाँ तऽ हमरे पर रहै छी लागल, हमरे पर रहू लागल अहाँ। अहाँ दैब तऽ नहि होयत घरमे। चाहिए घर में खाना पीना बनाओ, बर्तन बासन करू, चूल्हा चौका करू, गाय माल देखो, आ बुढ़वा के लगा खेत हम ही जिया अहाँ जा सकै छलियै? हम किया जाउ? हम कोनो बाहर निकलै छी तऽ जाउ? अहाँके नहि जायल होइया घरमे चारि चिट लै छी से आँय? ओ आने कि दुनू प्राणी टांग में तेल लगा के सुतल रहो, भरि दिन नौरिन बन के हम खटैत रहू। तऽ किया ने टांग में तेल लगा के सुतब से? बुझ गे दया, गे दया, हमरा तऽ लागल कि गेल होतै बुढ़वा के खेक लऽ कऽ। आँय दाय गे दाय, एकरा दुनू के तऽ अलगे डरामा होइ छै आ एकरा दुनू के डरामा में ओहि बुढ़वा के की हाल होइत होतै? हाल की होते हैं, समय पर नहीं पहुंचतिए ने, बुढ़वा वहीं पर मारल गे जेतै। दाय, गे दाय, गे दाय, बाबूजी के की भेलै? बाबूजी। पानि लाउ ना, पानि लिअ ना, बेहोश पड़ल छथिन। बस करू ना बाबूजी, पानि दियौ ना, पानि लाउ ना, पानि पानि लाउ लाउ ना। ना, यार। काका बेहोश भऽ गेल। बाबूजी की भेल हिनका? बाबूजी, बाबूजी, हे बाबूजी। बाबू। बाबू बाबू कह रहल है। कहै नहि छै पानि। बाबूजी, बाबू। बाबूजी, पानि पियो, पानि पियो, पानि पियो तऽ। हे पानि, पानि, पानि। बाबूजी पानि पियो। की भऽ गेलै हिनका अचानक? की भऽ गेलै कह तऽ? आँय, केकर नजर गुजर लागि गेलै हमर ससुर के? बुझत नजर नजर लागि गुजर गेलै। ककरो नहि लगलै, अहाँ सबके कमी है। की भेलन बाबू? की भेलन गे दैया, गे दैया, की भेलन? हाय, छोड़ू अहाँ सब, छोड़ू अहाँ सब, हट के रहू। ये खाना ले के बुढ़वा के भूख लागल होतै। अरे कथी खाना आनि कऽ देबै? सही बात तऽ कहि रहलखिन हँ। आँय, कहै छै बेचारा पेड़ लगबै छै कथी लए? फल खाय लए ना। ई एक पंखा में सुतल, ई दुनू प्राणी जे छै शरमो नहि होइ छै। जर जवान हो के घर में सुतल छै आ ई बूढ़ भऽ के जे छै जाहि अवस्था में एकरा आराम करे के चाही से बेचारा खेत में जाके रौद में टेकाइ छलैया आ पानि आन बिना तरसै छलैया। कन्या, कन्या, सही में कहावत में कहै छै कि सात गो बेटा राम के एको गो नहीं काम के। सही में कहै छै कि हाय, कहै छै राम के लिए दू दू गो पुतहु या दू दू गो बेटा या, लेकिन काम के वक्त कोई नहीं। किया कोई नहीं काम के। इएह से ना कहै छै कि जिंदा में नूनो रोटी पर आफत आ मरे के बाद रसगुल्ले के भोज, ताकि हम बड़का कहबै, ताकि कहबै ताछी आ एते करबै तऽ हमरा नाम है। अहाँ तऽ देखबे केलियै केना हम पानि बगैर झटपटा रहल छलहुँ आ से जे ये सरवा के कहलहुँ पानि लऽ के खाना लऽ के या खेती पर आ तऽ आ सुख से आयल ई घर। अहाँ जे छलियै तऽ काका के लोक तऽ हम नहि रहिते तऽ की भऽ जैते? हम शुक्र है कि हम देख लेलियै एकरा। कथी लए बौआ अनला? भने मरै दैता। भगवाने तोरा लग भेजे कोई रास्ता सब अइला। केहन बात करै छी, केहन बात करै छथिन बाबूजी? आँय, जेतै तऽ- अगर हिनका कुछ भऽ जेतै फेर हम सब केना रहबै घर में? हाँ, मर जैतौ नीक रहिते, अहाँ सब फल से रहितौ। बाबू, ई की बाजै जनैते छै? हमर बुढ़िया मरि एक गेल काम चोर है, एकरा कहत ना। कोन नीक छियै आय कहाँ भेलै एक लोग गिलास पानि लऽ के जइयै? अरे सही बात कहैया अहाँ दुनू के आइ आढ़ा हिस में आइ तऽ बुढ़वा मारल जैथिन। आँय, अरे की भऽ गेलै? मानै छियै उ नहि देलकै, अहें पहुँचा दितियै। आँय? तऽ हमरा कहिते तब ने हम सुतै छियै आराम से, अहाँ दऽ जायब कहलियै जाउ। ना, आइ आँय? कतऽ के गेलहुँ, आँ? आँय? बेशरम सब। बिना कहले हम जाके घर में सुतलियै या? कहू तऽ। आ दही आबितै तऽ की भऽ जैतै? रौद लागि जाइत। आँय, दही अबितियै तऽ एक तऽ चाय बना के बुढ़वा के दही लान चाहे हा, से चायो बना के नहीं। नहि, अहीं दै छियै चाय बना कऽ, हम किया दै छियै? अहीं दै छियै चाय बना दाय कऽ। गे दाय, अखनो जे भैया, छै दुनू मौगी के मुंह चुप नहि रहि रहलै ये, लड़हे में लागल छै। कहै छै कि राजपाट हेतै एकरे, एहि बेचारा जे छथिन मरि जेथिन, कथी लए बुढ़ारी में रेस्ट करथिन? बाप बाप करै छी बाप हम। बाप करै छथिन। कोन बेटा पुतोह लए अरजै छी हम? कनिया, जे एकटा बात बेटा पुतोह सुखे नहि देत ओहि बेटा पुतोह के अरज के हमरा की फायदा? आइ सही सब बात कहू कहै कनिया। ये कनिया, भले हमरा बात के बुरा लागत, लेकिन देखियो, अरे एते जे अरजने ये से तऽ यार अरजने छथिन ताकि काल्हि हमर बेटा पुतोह जे छै सुख करे। आँय, अहूँ सबके तऽ किछु फर्ज होइया ये कि मतलब ओ जे छै बुढ़ारी में आब नहि सुख करते तऽ कतऽ सहारा पर जाके सुख करथिन? यो बौआ, यो यो, अहाँ केहन छी यो? आँय? सब दिया घर वाली बात। हाँ, तू जा। बेशरम के तरह घर वाला के घर वाली के तोरा पर लग टेंशन होना छै कि हमर बाबू तो दोसर दोसर गांव से आयल है, वो अपना नैहरा, वो अपना नैहरा से आयल छै, लेकिन तू तो बेटा भेलन हौ, तोरा तो बाप के ख्याल आना चाहिए। अकरा कहै से पहिले कनि अकरो कहि दियौ, बुझलियै? आ चुप हो, अहाँ पर आते कर छी। ये कनिया, देखियौ, यह बात जे छै ना, यह बात अहाँ दुनू के जे छै, आइ दुनू के चक्कर में आइ बाबू के की होते नहि होते। देखू, ये कहै छै अपन काम स्वयं करी, ना कि एक दूसरे पर नहीं भरोसा करी कि ऊ करतै तऽ ऊ करतै तहने करब, आ चाहे ऊ नहि करतै तऽ हम नहि करब। अरे अहाँ अपना लिए धर्म कमाएब आ अहाँ अपना लिए धर्म कमाएब। आइ से कसम खाओ कि बाबू के लिए जिम्मेदारी अहाँ सब लल्लू। आँय? देखो। काल्हि होके ककरा दुसतै कि दू दू गो बेटा पुतहु छै आ बुढ़वा के खाय पिए ला नहि दै छै। उएह ने अच्छा, कनिया, ठीक छै। जते मिल व्यवहार के अब ओकरा भरोसा में कहियो नहि रहबै, अपने से हम चलै दऽ छी हम, बुढ़वा के। बुझलियै? अपने से। मिल अगर बुद्धि हैत तऽ अखनो अहाँ सब सुधरि जायब। आँय? देख लेलियै दर्शक बंधु, कहै छै कि जहन वृक्ष लगेलखिन तऽ फल के खेतै? अरे वृक्ष वएह आदमी ने लगबै छै ताकि हम एक दिन फल खायब। दू दू गो बेटा छथि आ रौदमे जे छै चुनालाल काका मरै छलखिन। आँय, ई वाजिब बात बुझाइ अपने सबके? न दुनिया में सबसे बड़ा धर्म छै माय बाप के सेवा, वही से चारू धाम के धर्म मिल जाइ छै।